हम किशोरी झा अहाँ सब गोटाके नमस्कार करै छी आओर अपन चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी। आइ हम लऽ कऽ एलहुँ हेँ जे दुर्गा पूजामे बहुत लोक कमेंट केलखिन जे दुर्गा पूजा केना शुरू कयल जाइ छै से अहाँ अपन चैनल पर दियौ। तऽ हम दऽ रहल छी जे केना दुर्गा पूजा शुरू करबै, किएक तऽ हमहूँ सब पूजा करै छी, व्रत करै छी। तऽ जे व्रती छथिन से ओ पहिले बेर केना शुरू करथिन, तऽ ओहिके लेल किछु सामग्रीके काज पड़ै छै आओर किछु संकल्प करऽ पड़ै छै। तऽ सुनू, सबसँ पहिले तऽ दुर्गा पूजासँ एक कलशस्थापनसँ एक दिन पहिले अहाँ माथा धो कऽ खूब बढ़िआँसँ नहा लिअ आओर ओहि दिन नॉन वेज नहि आओर प्याज लहसुन किछु नहि, अरबा अरबाइन खाना खाउ। प्रात भेने अहाँ खूब सुन्दरसँ नहा कऽ नव कपड़ा ओहि दिन हैत, नव साड़ी साया ब्लाउज लहठी सब चीज नव पहिर लिअ। नहा धो कऽ केश सुन्दरसँ बान्हि लिअ, सब श्रृंगार कऽ लिअ। ओकर बाद अहाँ भगवतीके जे बैसेने छी हुनका चौकीपर बैसा दियौन, भगवतीके आसन लगा कऽ आओर हुनका सामने आसनपर अपनो बैसि जाउ आओर बैसि कऽ धूप दीप अगरबत्ती लेसि लिअ, प्रसाद हुनका आगाँमे राखि दियौन। ओकर बाद अहाँ एकटा सुपारी आओर एकटा सिक्का लऽ कऽ हाथमे लऽ लिअ, जल लऽ लिअ कनि आओर माताजीके कहियौ प्रणाम कऽ कऽ जे हे माँ, हम कथी लेल अहाँ व्रत करै छियै, या तऽ पूरा भऽ गेलै ताहि लेल अहाँ केने रहियै या पूरा करू हमरा, ई कहि कऽ गोर लागि कऽ ओ जलके सुपारीके आओर पैसाके ओतहि अहाँ राखि दियौ साइडमे। ओ 10 दिन ओहिना राखल रहतै, ओ 10म दिन जाकऽ उठतै, 9 दिन ओहिना ओ राखल रहतै साइडमे। ओकर बाद अहाँ अपन भगवतीके जेना पूजा करै छी अपने सब फूल माला सब चीज दऽ कऽ हुनका पूजा कऽ लिअ, धूप अगरबत्ती जे से सब देखा दियौन। आओर ओकर बाद जरूर दुर्गा पूजामे दुर्गा सप्तशतीके पाठ जरूर करी। ओहिमे बहुत छै, केश छै, कवल छै, कवच छै, कील छै आओर क्षमा प्रार्थना छै। भऽ सकै सम्भव तऽ पाठ जरूर करी। सब दिनका पाठ जे होइए से नहि संस्कृतमे हिन्दीमे कऽ सकै छी, ओकर कोनो नहि छै, लेकिन यदि व्रत रखै छी तऽ ओ पाठ जरूर करी हुनका आओर एतेक नीक लागत। हमहूँ सब व्रत करै छी, बहुत नीक लागै छै। ओ 10 दिन होइ छै जे आओर बेसी दिन रहितै। तऽ अहिना कऽ पूजा करू आओर फेर ओ कपड़ाके अहाँ बदलि लिअ। ओ कपड़ाके ऐँठ नहि हेबाक चाही, ओ लहठियो ऐँठ नहि हेबाक चाही, सब चीज अहाँ चेंज कऽ लिअ, बदलि लिअ। आ बदलि कऽ फेर जखन साँझ देखेबै अहाँ तऽ फेर वएह कपड़ा लऽ कऽ पहिर कऽ अहाँ साँझमे वएह लहठी वएह कपड़ा फेर केश झाड़ि लिअ, खूब सुन्दरसँ भगवतीके साँझ देखाउ 9 दिन ओही कपड़ासँ। यदि अहाँके बीचमे बुझायत जे हमर कपड़ा गन्दा भऽ गेलै, किछु लागि गेलै, ओहिसँ हम पूजा नहि कऽ सकै छी, तऽ ओकरा धो सकै छी, धो कऽ कपड़ा पहिर सकै छी, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै, लेकिन ऐँठ नहि हेबाक चाही कपड़ा। तऽ वएह कपड़ासँ अहाँ 9 दिन साँझ देखेबै, 9 दिन दिनमे पूजा करब। तऽ खूब मोनसँ पूजा करै जाइ जाउ, भगवती सबके रक्षा करथिन। आओर हमरा चैनल पर सब भगवतीके गीत भेट जायत, जे चीज तकबै सब चीज अहाँके भेट जायत। तऽ जरूर हमरा सपोर्ट करब, हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, लाइक्स कऽ देबै आ कमेंटो कऽ देबै जे अहाँ सब की सुनऽ चाहै छी, अहाँ सबके लेल हम की कऽ सकै छी, कोन गीत सुनब, कोन जानकारी अहाँके चाही, तऽ जरूर कमेंट करब। धन्यवाद।